अरे बा कनिया के तो मुंह देखना है बहुते दलूली है। हमरा तो लादो ल दिया कथी तलिए तते थुंदल है मोबाइल में। अब हकीकत में हम देखबै तो हमर दिल थूथ हो देते। अरे बा हाथों में बहुते थुंदल। कथी भेल? नहि कथू भेलै। अहाँ धबलाइ थी दल आर ल दैया। नहीं नहीं, डर नहीं लगे है। एगो बात पूछू? पूछू ना। कहलिए अहाँ के आवाज जेना कैला हा? हमल आबाद हमल आबाद एने थप दिन त पेते था। पेटे से एहन? हाँ। हाँ, हमल हमल my मोइल देले तो हमला तोय नहीं देत वाला ला है तो हमल माय नहीं है थतवा my है आ हमल बाबू है तमिन तेथ वाला दे हमल बाबू है। अहाँ टेंशन नहीं तलू, अहाँ के हम दोनों तिके तकलीफ नहीं होय देब। हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं है। अहाँ केहनो छी ना, आखिर में तब हमरा जोरे शादी भेल, अहाँ हमर हस्बैंड भेली। खाली एके गो निवेदन यऽ कि नशा पानी नहीं करब और हमरा जोरे निमन से बर्ताव करब। बाप ले बा, हम नथा पानी तीन तो नहीं तले थी। अहाँ ते बुझाइय हम तीन तो नथा पानी तले थोबै? नहीं नहीं, से तो नहीं बुझाइय, लेकिन अहाँ के कहि देलिए कि ई चीज नहीं करब, हमरा नहीं पसंद यऽ। अहाँ टेंशन ते ला थी। अहाँ ते हम एकता धलते ताम ता आदमी तोरा देब, हम अपने तलब। नहीं नहीं, अहाँ केला करब? अब हम अयली ना, अब अहाँ के घर के पूरा काम हम करबै, बुझलिए? अहाँ केला करबै से कहू तऽ। अथा अहाँ धल दे ताम तलब लब अहाँ के हम डोल दे देती। नहीं, गोर नहीं जाता पड़ी है घर वाला के, घर वाली के गोर नहीं जाता पड़ी, घर वाली के घर वाला के गोर जाता पड़ी है। अहाँ हमर डोल दत बिहार ते हम नहीं ना तो हमर बाबू तहने ले बेतले देतनिया है तो ओकर डोल दे दी है। अहाँ के बाबू अहाँ से मजाक कैने होत, ओना नहीं होई है। ए बाबू हमरा था मजाक ते नहीं थेला। हाँ, लब हम अहाँ के गोर जाय दै छी। हमला नहीं तते नीत ल दे है। ए तो बात तो हो। कहू ना। अहाँ हमरा छोड़ के तो तहियो नहीं देबै। कहियो नहीं जायब हम, कतौ जेबै आब अहाँ के छोड़ के? आ हमर घर ठेकाना हर चीज आब ओतै भेलै। हाँ अते लहब आ तोरो तिके दलुली पड़त नहीं तो हमला तहब आ हमला बाबू ते तहब, हमला माई ते नहीं तहब। हमर माई बल खराब आदमी हो। देखियो अहाँ के माई खराब नहीं है, माता पिता केकरो खराब नहीं होय है। हाँ, बोली कनिका भऽ जाय है, खराब बोली है, ओकरा खराब नहीं कहल जाय है। अहाँ के तो उहे ने पाइल पोसि देलक, ओते बड़का कऽ देलक, तो ओकरा केना अहाँ खराब कहबै? ओ बड़ निखा बुझलियै। आ राति में हमरा माय अपने से काटि के खाय ला देलकै, बड़ी निमन निमन बुद्धि सब सिखेलकै। ओकरा दिया अहाँ खराब चीज नहीं सोचू। थुन तो थी ई तो ते थोना तान दिया ने। हाँ। से थब निकाल लिअ बुझलियै। तान में त मात्र पेन लहु ई निकाल लिअ ई निकाल लिअ आ ए दो तपला में बंद त लाथू ई थबे हमला बाबू दे दिय ते। बाबू के केना देबै? अहाँ ते हम तहब ने बाबू हमरा तहल दिय तनिया ते जते दर दाना हौ ने ते थब एकटा बोतली में बंद त लथिन ल बोलू दनक पुल the एबे बेंत ने ए त तोला लभी कोनो टोली भऽ गेलै अपना घर ठीक में। है, वो ओहि लागे अहाँ टेंशन नहीं लू, हम निकालि देबै, अहाँ बाबू के दऽ देबै, बैंक में धऽ एतै। अहाँ आराम थै दे बैठू आ तोरो के कमी बुझात त हमला हल्ला तलब ती होतै, लेकिन कतौ नहि जाब, एहि सब में रहब किया हम हल्ला करब। अच्छा तते नीत हमर तनिया ताई थी ती होतै जा। उ तू नी वेट रहू लो थप देत है या त हाथे। अच्छा बुझलियै? होतै जा। ई काम कऽ लै छी, तरकारी चढ़ल है, उतारि लेबै तऽ हमर जगह काम भइए जेतै। कन्या गो तोर बाद में लगिया। माय हमर मामा न ई कहने है कि सुबह शाम सास के गोर लागऽ पड़े है, देवी समान होय है सास, तऽ अहाँ केला रोकै छियै? शुभ शुभ से हमरा आशीर्वाद दू ना। देख कन्या ई संस्कार हमरा नहीं देखाब। लावा चाभी कोन पेटी में सब गरगना धैने छा उ the देला, हम बड़ खुश छी ओही में। माय गहना हम अपना गहना के अहाँ के कैला दू संदूक के चाभी? संदूक के चाभी कैला दू? त हमरा नहीं देबा त केकरा देबा? आ ओहनो तोहर घर वाला हमरा से वादा कइने रह जते जे दहेज में पड़तै सब गरगना तू लेबे माय। देखू माय हमर घर गहना हम अहाँके नहि देब। ओहि पर हमर घर वाला के हक है, हमर हक है। ओ हमरा माय के आखिरी निशानी है। हमर मामा के हमर माय दऽ कऽ गेल छलै दिहला, ओ चीज अहाँके हम कहियो नहि देखे कनिया, नया कनिया बहुरिया छ, वो ने हमरा भरि गांव के मोगी दुस के गेल। तोरा कोन जरूरी रह सोना चांदी माथा पर से हटबे के, नाका में से हटबे के? सब मुंह देख के गेली, वो ने सुना मुंह। लोग की कहता जो छनर वाली पुतोह के कुछो नहीं देने है। देखा कनिया, बेसी हमरा जरे मुंह नहीं लगाब। वो हमरा भरि गांव के मोगी सब दुस के गेल है। तो हम पूछी छियो, तू बिना पूछले नथिया टीका जते गरगना रहे कैला शरीर पर उतारला? अखन मोगी सब हमरा कहलगा जो छनरपुर वाली के पुतोह के गरगना एकोटा नहीं देले बियाह में। नहीं नहीं, हमर नाम नहीं हंसियाबा, हंसी कि नहीं हंसिया? आ जते गरगना छो हमरा जिम्मा लाब। देखू माय, अहाँ कतबो जोर से चिचियालू, लेकिन उ गरगना पर हमर हक है, हमरा घर वाला के हक है। उ गरगना हम अहाँ के नहीं देब त नहीं देब। अपने मने नहीं देबा? तोरा हम परनाना से हम ल लेबो आ तू नहीं देबा। आई घर में ना खाली हमर अधिकार चलिए और केकरो नहीं, से बुझ राख। चुप रहू माय, 4 दिन हमरा बियाह के कहला नहीं भेलै, अहाँ का घर गाना लागी घर में झगड़ा उठैने छियै। तब कहि सतवा सतवे होय, अपन कहियो नहीं होय। बेसी जबान नहीं चलावे से कह देलियो। चुपू my, हम अहाँ के नहीं बड़ नीक बुझै छली। अहाँ के बेटा के कते नीमन नीमन बात सिखैली कि my माये होय, लेकिन अहाँ त कसाई निकलली। तब ई सब बर्दाश्त करै छी त बुझैया अहाँ जरे के मुंह लगाई। हटो। ए तू नया कहनिया बहुरिया छे, ओहि पर तोरा एते तेबर हो, आ हम त ई में 21 साल से रहै छी, त बुझ हमरा कते तेबर होतो। एहन एक दिन होतो जे तू खुद उ चाबी लऽ के हमरा गोर पर गिरबे आ कहबे माताजी ई चाबी यहाँ राख लू, तब पता चलतो जे की हाल होइ हो। 10-15 दिन भ गेलै आ भगिनीके फोनो फान नहि केलियै आ पुछारियो लऽ के गेल रहियै तऽ नीकसँ बतियाए नहि सकलियै ओकरासँ। एना करै छी, फोन कऽ के बतियाइए लै छी, नहि तऽ कहतै मामा फोनो नहि करैए, बेचारी उदास भऽ जेतै। हेलो। हेलो मामा, आइ हो तू तऽ फोनो नहि करै छला, बिसरा गेल छल भांजी के। गे बौआ गे, तोरे याद आयल तऽ हम तोरा फोन केलियो, आ तोरा हम केना बिसरि जेबौ कह तऽ? कि तोरा लागे तऽ हमर जान निछावर है, बुझलही कि नहि? आ सुन न, कथी कहलियो, केना हो घर द्वार सबके, केना हो हाल खबर कह न। घर द्वार तऽ सब बड़ बढ़िया है मामा, सब कुछ निमन है, खाली कनी ई है न सेकर आवाज कनी लगै है, भऽ गेलै। गे बौआ गे, उ बात तोरा कहे लागी हम बिसराइए गेल रहियो, बुझलही कि नहि? आ आवाज लगबे करी तऽ उ केनका मेनका लगे है न, तऽ की भेलै ओहिसे? मेहमान तऽ निमन हौ ने? नहीं मामा, कुछो हमरा गलत नहीं लागल। उ हमरा कथी कहै छलै, लाउन हम अहाँके गोर जाइत दै छी। आब कथी करबै, कनी दिमाग आगा पाछा भऽ गेल है, लेकिन बड़ निमन आदमी है। तू टेंशन नहीं ला ना, हम बड़ खुश छी ओकरा जोरे। हाँ गे भगिनी, ओही लागी हमरा जी हाथ उड़ल छल कि हमर भगिनी केना रहै है नहीं रहै है। आ सुन कहलियो, सासो ससुर कोनो बात उत कहैत रहै छौ? नहीं नहीं मामा, हमर ससुर तऽ भगवान जी का है, एते भोला है से हमरा अगाड़ी में तऽ खरो नहीं होई है। है कनी साउस के बोली मात्रे है कारा, लेकिन ठीके है। आब कथी करबै, तब मिला जुला के हम मैनेज कऽ लेबै। देखी बौआ, तू कहै छी साउस कारा है तऽ की भेलै? एहने सब दिन के भोरे उठि जिहे, काम काज करिहे, साउस के गोर लागली है, ससुर के गोर लागली है, तऽ एहने धीरे धीरे ने साउसो तोरा माया करऽ लगतौ कि आब शुरू शुरू में होती किनका टाइट कऽ के रखै तू, तऽ ओहि दुआरे कि के बेटी पुतोहु के मतलब लोक टाइटे कऽ के रखै छै, ताहि दुआरे ओना होतौ टाइट करैत, सब ठीक भऽ जेतै। होतै मामा, तू कोनो चीज के ओना नहीं सोचा, उल्टा सुल्टा बुझला। आ कहलियो अइबह नहीं आब तू ओतऽ? गे बौआ गे, तोरा मामी के हमरा लाबे जाय के है, बुझलही कि नहि? आ ओकरा लऽ के अबै छी ने तऽ 1 हफ्ता के बाद हम तोरा लग एबो। ओना मन हे हरू नहि करिहे कि मामा नहि अबैया से बात। ए मामी के लाबे जाइ छ? होतै तऽ जाने लऽ के मामी के, नहि तऽ हमरा फोन करिहे, नहि तऽ हमही चलि एबो मामी के भेंट करऽ। एक बेर भेंट करना जरूरी है ना। हेते हेते तोरा भेंटे घाट करे के मन हो तऽ भेंट घाट कऽ लिहे, लेकिन ई नहि कहियही कि मतलब मामा बियाह करा देलकै से, कहियो अपने घर से हम बियाह शादी कैलियै आ तोरा ओहन इच्छा हो तऽ कोनो दिन आबि के भेंट घाट कऽ लिहे। ठीक है ठीक है मामा, ला आ तू नीक से रहिहा, ला रखै छै। होते हमरा मामा के तऽ हमरा में जान बसै है, टेंशन होइत रहे कि हमर भांजी केना होत नहीं होत। कते हिचनर ही मोगी से नहीं जाए, कलकैया धरकैया कोचि लेलकै दुनू प्राणी घर में ढुकि गेलै आ सब ही ओहने जइ जतर दै जेने तरकारी बनेने है तेने ही हुआ। कहै है जे हम बड़ संस्कारी छी बड़ सफगर मौगी छी त केनाही घिनै ने पूरा घर। ई मौगी अखन तक नहीं हमरा चाभी दिए आइल। ठीके है कते दिन तू आरो रहबे गब्दी हन ले। अच्छा ठीक है कते दिन तू रहबे घर में गब्दी हन ले आ नहीं कुछो देबे एक न एक दिन तो तोरा दिही पड़तो। हमरो लो उ पाई सब खोज के रखने छी ना गे तू चलबे पता पता। या रुकसान ये मोर सुन ना कथी बैठना ये जो कथी कहै छियो कथी एगो बात कह त बेटा तू बियाह हुआ से पहले तू हमरा से कथी री वादा कइने? बियाह तर थे पहले गए तोला हम बियाह तर थे पहले तथी वादा तेने थेलियो दे हम बिथैल देलिए। आब केला नहीं तू बिसरबे? बियाह भ गेलो बहु घर में चलि एलो त केला नहीं बिसरबे? त तथी तो होइत हमरा थाय न तू थोइल त तह न तोरा गोर गहना दिया जे कहने रहियो जे जते बहु के जे रहतो सब हमरा द दिहे त अखन तक ला कहाँ हमरा हाथ में आलो से दिया कहै छी हम। दे माय दल दनाते तू बात तो कली थे तो हम अपना तनियाते तो होबरे लात में तने रही दे दते the दहना हाने थे माई के दिमाग लदा दियो अब ओतला दिया ते मने ने थेलो त नहीं देल तो अब हमला में तोन दलती। एगो बात कहता रुचन एहि घर के त हमहू आदमीये छियो। हां तू हमर माय थे थतबा सतबा मतार छियो त एहि घर में हमर कोनो अधिकार है कि नहीं से कह। अधिकार तोल पूला ही घर तो तोले हो ने। जब हमरे घर है तो तोरा बहू के सोना चांदी दिए में हमरा कथी होइयो? कोनो हम बेच लेब कि खा लेब? काल भने तोरे बाल बच्चा होतो आ जब बियाह शादी करबे तो उहे गरगना न हम देबू रे कि बोर में हम कमा के तोरा बाल बच्चा के बियाह शादी करबू रे से कहता अब तू हमरा। ए थे वाला बात मतलब तू अगाली तक थोड़ी थी नहीं गे माय? नहीं नहीं हम एहि घर के गार्जियन छियै। हाँ। सारा चीज हम करै छी त ई हमरा नहीं सोचे पड़ती त के पड़ोसिया के सोच देती हमरा। दे my आप तू हमला देख हम तनिया के बहुते मने लियो बहुते हम देलियो उ दल दना दिया वाला बात नहीं हो। अब तू देना तलबे तेना तोल हमला ओइ में नहीं तो। देख रुकचन तोरा हम एगो बुद्धि वाला बात दै छियो आ तोरा ई चीज कहियो नहीं फुरतो।